एगो ललनमा बिना जीतिया सुना सुना जाए, एगो ललनमा बिना जीतिया सुना सुना जाए। ना चाही सोना चांदी ना हीरा मोतिया, नहीं चाही सोना चांदी ना हीरा मोतिया, बदरिया काए के मडरा, एगो ललनमा बिना जीतिया सुना सुना जाए, एगो ललनमा बिना जीतिया सुना सुना जाए। हे जितवाहन, हे जितवाहन, तोरा हम गोर लगै छियह। आइ एगो ललनमा खातिर हमर कनिया कै साल से तोहर व्रत करै छ, आ तैयो हमरा एगो ललनमा नहि कनिया के देलक, नहि देलक। हमरा से जे छड़ा सब पाछे के बियाह केलक ओकरा दू दू तीन तीन गो धिया पुता भऽ गेलै, आ एखन तक हमरा एकोटा नहि धिया पुता भेल। आ इएह जितिया पाबनि लोक धिया पुता लए करै आ सैये बेटा लए करै ना। आँय, जब बेटे नहि रहतै तब ककरा लए करतै हो जितवाहन बाबा, तब ककरा लए करतै? आइ देख तोरा कृपा से सुखल गाछ हरिया जाइ है, आ हमर कनिया के 15 साल भऽ गेल हमरा बियाह केला, अखन तक नहि भेल धिया पुता एकोटा। किया तू नजर बंद केने छ? हमरो न कनिया पर नजर फेर न बाबा हो, हो जितवाहन बाबा। देखा तऽ एहि बेर हम ओना तऽ गायके दही पौरिके, गायके दूधके दही पौरिके आ तकर बाद तोरा प्रसादी चढ़ेलियह हन। अगर हमरा नीके सुखे हमरा कनियाके धिया पुता भऽ जेतऽ तऽ अगिला बेर विचारने छियै अगम निठा भैंसीके दूधके दही थम्मावला पौरके रखबै आ तकर बाद तोरा प्रसादी चढ़ेबह। की ये झूठ कहै छियै? नहि यौ, सच्चे कहै छियै। लेकिन जितवाहन बाबा हमरा बुझाइया नहि बेटाके आँखि देखै देत, नहि देखै देत। देखियौ तऽ आइ जितवाहन बाबाके अहाँ पूजा पाठ हर साल करै छियै, लेकिन अखन तक धिया पुता नहि देलखुन ओ। आँय एतबे नहि, गंगो कमला केलियै, सब कुछ केलियै, लेकिन कहाँ छथिन हमरा लेल जितवाहन बाबा, की जाने गेलियै। कहाँ कहाँ नहि लऽ गेलहुँ, आँय कोन कोन गंगा कमला नहि नहेलहुँ। कहै कन कथी घोंघरी कहै कि की कहै सितुआ ये? हाँ, सितुआ कहै छै, घोंघरी डुम्मी कहै छै। काटैत कालमे घोंघरी कि सितुआ पकड़ाए तऽ कहै धिया पुता हेतै, ओहो तकबेलियै डुम्मी कटाके, लेकिन भेटलै तऽ अखन तक धिये पुते नहि भेलै। हो जितवाहन बाबा, आब तोरे पर आशा है, आब तू यहाँ किछु कऽ सकै छह। हमरा कनियाके जल्दी सन गोद भरि दऽ, भरि दऽ। जय हो जितवाहन बाबा, जय हो। जय हो जितवाहन बाबा। प्रेम से बोलू जितवाहन बाबा की, प्रेम से बोलो जितवाहन बाबा की जय हो। अगरबत्ती गाड़ि दियौ, गाड़ि दियौ आ कहियौ जितवाहन बाबा के जे हमरा ललना एगो दऽ दिअ, किया तऽ गोद अहाँके सुना सुना यऽ। एहि घरमे एते बड़का घरमे एकोटा धिया पुता नहि, से सुन सन्नाटा लागै छै। अखने धिया पुता अरे रहै जकरा छै। घरमे एगो बूढ़ नहि, जकरा घरमे एगो धिया पुता नहि, ओ घर घर कहलेलै, ओ घर घर नहि कहलाइत रहै, भम पड़ैत रहै घर। एगो धिया पुता खातिर देखियौ तऽ घर केना लागै, बेचित्र लागैए, भम पड़ैए, डरावन लागैए। अखने बबुआ रहिते तऽ अंगना घरमे कते सुन्दर से बैठते, हंसते, बोलते, कहते प्रसादी दे मम्मी, कहते रहे ना। हाँ, लेकिन जितवाहन बाबा ताकथुन तब ने, ताहि दुआरे हम प्रार्थना करै छियै जितवाहन बाबा तू हमरा कनिया पर नजर खीरा, खीराबा अपन नजर, आ एगो ललना के हमरा आँखि देखा दे। पाबनि में बैठ के ना की किया छै ने, माछ मरि जेतै तऽ ना की किया रहल छै। अरे मनसा, बुढ़ारी में हमरा पेश देले हन। आँय, बुढ़ारी में पेश के बात बनाबै छै हमरा लंग। हम मिस कॉल देलियै तऽ तू नहि केलही रिसीव। ताहि दुआरे बुढ़ारी में हम रिसीव कऽ लेलियौ, ताहि दुआरे गैया गै। गैया गै, पानि दिअ ना, पानि दिअ ने कंठ सुखैया तंग छी कंठ हमरा। सुखैया हूँ, कम्हर कम्हर लू हूँ, हमर पाबनि छै से हूँ, बरुआ पाबनि मे ई सब हाँ, हाँ, हाँ। रे बाप। गई में आ गए गई में आ गए हाँ, हाँ। 12 गो बच्चा छेबे छलो मनसा तैयो तेरवा में नंबर लगा दे रे तू हाँ, हाँ। की भऽ गेलै भगवान दै छै तऽ की करतियै ओकरा हैं भगवान के गलती है मन हम अपना के। तऽ भगवान के दोष दै छी सब चीज तोहर छौ तू रिसीविंग करैत रहै छी अरे मनसा हम हाँ, के रिसीविंग कर- कलियौ। के करै छै? हमरे दोष दै छै हमरे दोष नहि। दोष दै छै तू हाँ, बाप रे बाप। कहलियौ कि हाँ। हाँ, डॉक्टर के नहि तऽ आशा के फोन कऽ दही हाँ, हाँ, फोन कऽ देबै कोइ छौ ओतऽ देखना से साथे रहतै हाँ, हाँ। सीधा फोन फोन हमर धिया पुता कतऽ गेलै ओकरा हम नानी गाँव भेज देलियै हाँ, किया भेज देली रे मनसा तऽ भेज नहि देबै हम ओकरा हाँ, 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 कहलियौ कि हाँ। हाँ, दालि भात बनि गेलौ हँ हमरा भूख से जेना बुझा अतरी बैठैया हाँ, तिरी बेसी हमर अथी होय छै आ दालि भात खेतै परे बाप रे बाप कहलो गै केना जे छै ने से नहि छै। गै। बाप रे बाप सब बात खाइ ला कल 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 करैया तू एहनो हाल में गई में आ गए गई में आ गए कहलिए कऽ दियौ ने फोन नहीं तो डॉक्टर के नहीं होइया तब आशा के फोन कऽ दिया अच्छा, करै मर छियै? जायब। हम नहीं जियब किया चिल्लाइ छी आब। से? हम नहीं जियब ओ, हाँ, हेलो हाँ, ब्लॉक से बोल रहे हैं हाँ, हाँ, हमको काम है भाई के परिवार के दर्द हो रहा है हाँ। ई होशियारी है पूरा महीना कहियो ना धिया पुता है पेट में पूरा महीना के है दर्द हो रहा है हमरा मैं समझ गई कौन आपकी पत्नी चिल्ला रही है हाँ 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 होनहारी है हाँ ओकरे है हाँ। अच्छा गई दाई गए कहाँ आना है हाँ, हम जूनापुर से हाँ, से बोल रहे हैं हाँ आपका नाम जूना लाल अच्छा ठीक है आते हैं हाँ, ठीक है रखते हैं हाँ, हाँ, हाँ। की कहलक कहलकै आबै छी कखन तक अयतै चाहै छै तुरन्ते आबि जाय अबैयो मे कनि टाइम लागै छै रे, हमरा दर्द हमरा की जेना मारै छै? प्राण छूटैया प्राण छूटै छै प्राण छूटै छै हम की करबै प्राण नहि छूटै छै हमरा दाँती पर दाँती ले। लगैया बाप रे बाप तंग छी गई में आ गए गई में आ गए गई में आ गए अब नहीं जीबो रे ये तऽ बुढ़बा। के तऽ के तऽ इएह बात तऽ बाप रे बाप हम नहीं जाने छलो बुढ़वा तू हमरा एते बड़का कष्ट देबे बुढ़ारी में कष्ट गई देबा में आ करै गए। झूलाल जी है यहाँ हाँ हाँ आप ही ने फोन किया था हम ही किए थे सर हाँ मैडम किसको बच्चा हो रहा है यही है अरे बाबा इस दादी को हाँ इस दादी को हो रहा है दिया पुता इसका होनहारी है हाँ ओकरे है आपकी पत्नी है हाँ देखे अरे नहीं बाबा। छियै केकर पत्नी छियै हम अरे बाबा आप क्या कर रहे हैं क्या कर रहे हैं इतना उम्र हो गया फिर भी आप बाल बच्चा जन्मा रहा है 12 गो हो गया आ तेसर में नंबर लगा की है कहै छियै ये? 12 को यानी कि एक दर्जन पहले ही पुर गया हाँ उसके बाद 13वां है ये की कहै छी बुढ़ारी में भी हमरा पेड़ के धऽ दैया ई बुढ़बा कैसे काम करते हैं आप ये? आपको शर्म नहीं आती है आप एक नंबर का बेहुदा है बेहुदा इस उम्र में आप मरने वाले हैं आप फिर भी बच्चा जन्मा रहे हैं भगवान दे रहा है तो हम क्या करेंगे बुढ़ारी में शौक लगै है हे भगवान बुढ़ारी में शौक लगै है ये आशा मैडम 12 को क्या काम था जो ये बुढ़ारी में घी ढारी कर रहे हैं आप लोग हाँ ये हकरे। बेटा के शौक लागल छलै 10 गो 12 गो बेटिए छलै बेटा एकोटा नहि छलै ताहि दुआरे बुढ़ारी में हमरा पेश देलक ई बुढ़वा। अच्छा अच्छा लड़ाई मत कीजिए देखिए बाबा लड़ाई मत कीजिए यहाँ पे कोई महिला नहीं है जो आप बैठे हुए हैं नहीं है मैं। नहीं आपका बाल बच्चा कहाँ गया जो 12 गो था वो कहाँ गए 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 एगो के विवाह किए हैं तो ओतऽ है नहीं। एगो के विवाह नहीं कऽ देलकै ने तऽ ओ सासुर में बसै छथिन अरे बुझलियै? 11 गो? आ 11 गो के नानी हियाँ भेज देलकै गॉड तो जो सयान लड़की आपकी सासुर वाली है उसको बुलाइए ना जाइए ना ठीक है हम जा रहे हैं कोई रहेगी महिला इसके पास तो अच्छा रहेगा ना आशा मैडम ठीके कहै है लेमहान रहथिन तऽ हमरा आगे पाछे करथिन आ हॉस्पिटल में धिया पुता होते तऽ खाना पीना बना के लेके जाथिन लेके अयथिन से तऽ सहिए बात छै आपको दर्द ज्यादा हो रही है सब ठीक हो जाएगा सब ठीक हो जाएगा मैं आ गई हूँ ना सब ठीक हो जाएगा। हाँ, अहाँ जाओ। ठीक छै, आशा ठीक छै। मैडम हमरा लग रहते, हिनकर घर तऽ लगे में है ना अहाँके घर। हाँ, जी मैं जानती हूँ, ब्लॉक पास में ही है, फिर हाँ, भी। तो हमरा लग रहब जाबे हमर घर वाला, हमर बेटी सब नहीं आबे। अच्छा ठीक है, ठीक है, हूँ मैं आपके पास। हाँ, आप जल्दी से आइएगा, ठीक है? ठीक है, जा ये रहे हैं। मैडम, ये मैडम डर फर ले जाइए ये। थोड़ा देखने दीजिए। अब नहीं जियब ये लगता है बहुत जल्द, लगता है बहुत जल्द हो जाएगा। जाइए जल्दी से बुला करके लाइए। जल्दी जो ना रे मनसा टुनकी वाला सरदुआ रे। दौड़ छोड़ दिया, बहुत जल्द आपका हो जाएगा। अब क्या जरूरत है आपको इतनी बुढ़ारी में परेशान होने की? की कहै छै क्या ये? जरूरत थी? ये की कहै छै, ई बुढ़वा हमरा तंग तंग कऽ दै है, बुढ़ारियो में एकरा जवानी चढ़ै है। अच्छा, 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 आराम से, आराम से हो जाएगा। खाली प्रसाद लिया, खाओ। की तू प्रसादी हमरा दै छै? की दै छै? एना किया बोलै मन नहि होइया खाउ प्रसादी। अरे एहि दुआरे हमरा जै ओहिया मन खुश हैत जहिया तोरा धिया पुता भऽ जेतौ। अरे हमरा से पाछे के जे छाड़ा सब बियाह केलकै, पट पट देखै छै धिया पुता जन्माबै छै, आ तोरा हमरा कते दिन भऽ गेलै शादी केला, आँय, अखन तक तोरा एकोटा धिया पुता भेलौ नहि भेलौ। मन टूटल यऽ, मन दुखी यऽ। जब तक तोरा धिया पुता नहि हेतौ तब तक हम खुश नहि रहब। एना मन के नहि तोड़ो, बुझलियै? जितमाहन बाबा पर ध्यान दियौ, भरोसा करियौ, आस लगैयौ हुनके पर। हम नमहान, नमहान यौ। बाबूजी, बाबूजी। की दाइ, और सब ठीक छै? गोर लागै छियै। गोर नीके लागै रहू, छै नीके। बाबू, गोर लागै छै। की हाल समाचार घर के? घर के की हाल समाचार रहतो? गे कुर्सियो सब दीही ना, बुझी कुर्सी के लऽ कऽ भागि गेलै। तते बजे तबियत खराब भऽ गेल छै से नहि के। केकरा? बैठ अहीं साउस के। यहाँ पर बैठ। तबियत खराब भऽ हँ। गेलै बुझही। हँ, एखन मौसमो तेहने छै, जार बुखार सर्दी जोखाम सबके घरे घरे छै। ए की ठीक रहतो? की तते तबियत खराब भऽ गेल छै से नहि के, हद से बाजू। हँ गै, मौसम देखने छी केहन है? कथी भऽ गेल है? अरे जार बोखार तऽ घरे घरे एखन है, कन सर्दी जोखाम घरे घरे है। की कहै छै? तोरे लै ले आलू। हमरा लै ले ना? हँ। कथी? अरे जार बोखार में की लऽ के अहाँ लै ले आबी? की कहू नमहा, होनहारी छै। होनहारी? हूँ। मरबै आइयो होनहारी। एखन तक, एखन तक यहाँ मतलब बच्चा जन्माइते छियै? की करियै, भगवान के इच्छा होइ छै दै के तऽ की कर। बाप रे बाप, मन तऽ होइया कपार फोड़ि के मरि जाउ। आँय, जब 12 गो पूरल छलै, एक दर्जन पुरले छलै धिया पुता, तऽ एखन की छलै जन्माबै के जरूरी? आँय, आब 13 अहाँके गो हम जखन बर्मा पूरे वाला छलै तखन ते हम अहाँके शपथ खियेने छलहुँ कि नहि? से तऽ केने छलियै। खियेने छलहुँ ने यौ? देखियौ, हम कहने छलहुँ ने आइ के बाद अहाँ एहन गलती नहि हम करब। तऽ मिस कॉल मारलियै, रिसीविंग कॉल के तऽ हम की करी? रे सुन, एना सुन। ए दाइ, की कहै छै कोन? ई ई बात सब यहाँ पर बोले ला बढ़िया लागे है तोरा? अब मजबूरी में बाजो पड़तै ने, की करी? कते देर छुपा के हम रखिए? ई तोरा बूढ़ में एहन काम करना जरूरी है तोरा? ई 13वां बच्चा जन्मनाइ जरूरी छलै? आँय, ई किया 13वां बच्चा जन्मेलियै अहाँ? किया जन्मेलियै? एगो एक लेखे खाली बेटिए से नहीं ने होइ छै, एगो बेटो रहि जेतै तब ने कनि भाई के बुढ़ारी में शौक करतै अथी। शरीर देखा ना कि कथी? बूढ़ भऽ गेल। ला शरम नहि होइ छै, ला शरम नहि होइ छै। हरा शंख कहाँ के नहि तऽ ई की एक बाजै नम्बर के छी हरा मामा? शंख छी अहाँ। अरे की बाजै छी? सही बात बाजै छी। आँय, की बुझै छी अहाँ? आँय, जब 12 गो पुरले छलै तब 13वां किया जन्मेलियै अहाँ? लोक बेटा ला किछु कऽ सकै, बेटा ला किछु कऽ बेटी ला नहि किछु कऽ सकैया? आँय? अरे उएह बेटी जमा के अहाँ मानबै दानबै तब बेटी जमा अहाँके क्रियाक्रम करत कि नहि, देखभाल करत कि नहि? जे बेटा में सुख होइ छै से बेटी में होइ छै भाग। कखनो? भाग। बक, हमरे पर बिगाड़ै छी नमान। अहाँ पर नहि बिगड़ू तऽ ककरा पर बिगड़ू? तू शांत रह ना। गाँव समाज के लोग सब हमरा की कहते? चुना लाल के साउस अखन तक बच्चा दैते है, की कहत हमरा? आ हानि लागत कि नहि? शरम हैत कि नहि? ओने हैन के की बात छै यौ, हैन के की बात छै? हमरा एते केहन बुढ़वा भऽ गेल छै की जाने के लिए। बाप रे बाप, मन तऽ होइया कपार फोड़ि के जल्दी मरि चल ने जाउ। कनी। अरे की जल्दी जाउ अहाँ? तेहन तेहन बाते ने बाजै छी, की जल्दी जाउ हम? चल नमान, हो चलू। कनि दाइ रहतै ओतऽ, कनि अहाँ सब सामान अहाँके तमान एको रत्ती लाज बिराज है? आँय? है नि या एको रत्ती? हम दामाद भऽ के जाइए, साउस के बच्चा हेतै ततऽ रहबै। की करबै तऽ? कनि रहिए जेबै तऽ की करबै? भाग, बात करैया। लोक सब हमरा की कहतै? बै, साउस के बच्चा होइया, जमा भऽ के एलै हँ, की कहत? हानि नहि लागत हमरा? लोक भरोसे शरम नहि नहि लागत? लोक किछो बाजैत रहतै तऽ ओहिसँ की भऽ जेतै? लोक किछो बाजैत रहतै। गै मगी। के? गै, की सोचै छे तू? की कहै छी, कहू ने तऽ। की करबी? जबी नैहरा? आयो, हम ते सहल छी कन क्या देर, हमरा तऽ देह में जाने नहि बुझाइ छै कन। उएह तऽ हमहूँ कहै छियै। आँय, अरे 30 घंटा के अपने तू उपवास केने छै, तोरा बुते की हेतौ? ओतऽ जेबो करबी तऽ की करबी? तू तऽ अपने लटुआन छै, लाहा लटुआन, आ तोरा बुते कुछ हेतौ? नहि जेबही दाइ तऽ? अब कहै छै तऽ जाहे ने पड़तै। की करबी? जाई जाई, चल, बड़ विपत में आब देखी। चल, बैग तेग निकाल, निकाल। ठीक छै, निकालै छी। बाप रे बाप, सबके ससुर हेतै लेकिन एहन ससुर नहि हेतै। आँय, हमरा ससुर एहन ककरो नहि हेतै ससुर। अब बुझियौ तऽ एना जे अहाँ करै छियै बूढ़े बूढ़े, नीक लागै छै? से तऽ खराब बुझाइ छै, हमहूँ बुझै छियै। जब बेटी जमायवला छी अहाँ, तब एहि तरहके बात करबै? की कहतै लोक सब हमरा? आँय, की कहतै? एको रत्ती शरम होइ छै? भेलौ दाइ? की भेलौ गै? हैया, चलू ने, आबै तऽ छियै। ना, चल, घर लगा। चलू। बाप रे बाप। पारनो नहि केलो हती, कनि जलो पीलू, पानी। चल ने दाइ, ओतै गै। सब चीज करी है। जितिया पाबनि में तू पानि पिए लए जेबे? आँय, बड़ा करै तेज छै हेतौ तोरा। पाबनि करै छै तब कहै छै पानि पियब, ई करब। हमरा प्यास लागल है कना। एहिमे नहि किछु खायल जाइ छै, कोनो चीज पियल जाइ छै। चलो, बात करैया। कैसा इंसान है आप? आप कह रहे कि दर्द हो रहा है, कभी कह रहे कि बच्चा लटक गया है, कभी कह रहे कुछ, और बट्टा भर भर के भात काहे खा रहे हैं? मैडम, अहाँके नहि पता यऽ, हमरा लहिरासँ फोन आयल छलै तऽ हमर माय कहलकै कि दाइ गे, भरि पेट खाना खैबी ने तब जल्दी बच्चा निकलि जेतौ। अच्छा। हूँ, ये आपकी मम्मी ने पागल है। ऐसा कोई कहता है? दर्द के मारे आप मर रहे हैं, आपका खाने के पड़े है ना, खाने पे पड़े है आपको। अहाँके नहि पता यऽ, पहिला बच्चा जे हमरा भेल है, दूसरका तीसरका, तऽ हम भरि बट्टा दालि पीने छलियै, 5-6 बट्टा, तब जाके तुरन्ते छिचल गेलै हमरा। ओ, ऐसा हुआ था? हाँ। तो एक काम कीजिए, गरम गरम दो अरिया मार पी लीजिए, तुरंत बच्चा हो जाएगा, है ना? पीजिएगा। कैसी पागल औरत है, जा कैसी जा पागल। जा, गरम मार किया पीते, लो लो पाकि जेतै। मैं अरे, ये कह रहे कि खाने पीने से हमको बच्चा तुरंत हो जाता है। गोर लागै छी मैं, गोर लागै छी। ये ले मोहनिया, ये डार पकड़ू ना ये। पकड़िए ना, आप है। हाय, देखी ने दाइ, देखी ने, अरे हम जमिया भऽ के केना डर हिनकर पकड़िए? डार नहीं पकड़ा तो कनी पेटे पकड़ू ना। गे मगी गे, सुनै छी ने तू अपना माय के बात? सुनै छी ने गे? यार, खेसरी लाल खेसरी है। देखी, जमिया के कहै कन डार पकड़ै ला, हम केना पकड़ू? अहाँ शांत रहू। बाप रे, शांत। कनी दा पानी लाता। अरे पानी ले, पकड़। तोरा जे ये ना अभियो तक बूढ़ में तोरा शांत नहीं रहै छै। देखिए ना वही। देखी ने दाइ, देखी ने, कनि चौकी पर चलि अरे जेतै। बाबा, आप तो चुपे रहिए, चुपे रहिए आप। जैसे आप है वैसे आपकी पत्नी है, एक नंबर का है। एक नंबर के बात करिए। अहाँ के छियै? हम हुए आशा। आशा छी। तब से मैं इसके पास बैठी हुई हूँ। बुझियौ तऽ हमरा निराश नहीं करू अहाँ ऐसन बात बाज बाज के। हाँ। हम कहाँ निराश कर रहे हैं आपको? हम कहाँ निराश कर रहे हैं? मैं एगो बात कहियै? यार, एगो बात कहू ने लेमान। हिनका तऽ एको रत्ती लाज हेबे नहि करै छै, आ ओ से पति तऽ हेबे ससुरबा छै। हमरा की कहै छी, हमरा कथी के लाज हत? ई मनसा जे है, एकरा बुढ़ारी में अखन तो जवानी चढ़ै है, अखन तो। हट! आप लोग को शर्म नहीं आती है? शरम नहि होइए बुढ़बा। तऽ बुझै छियै कि लबर लुच्चा बाप हमर भऽ गेल, तऽ तोरा कोन दिमाग छौ जे शांत भऽ कऽ तू नहि रहै छी? तोरा तऽ इएह मन छौ, बुझलियै? दाइ, तू ऐसन बात किया बजै छी? सही बात कहै, सही बात हिनकर बेटी कहै छै। एक नंबर के यहाँ हारा संग छी, कोदारि के बेट छी। हाँ, एको रत्ती शरम विचार नहीं है अहाँके। हाँ, बूढ़े बूढ़े लोग धिया पुता जन्मेतै। हाँ, लेमान। पति तऽ हाँ कहाँ के नहीं तऽ बेला जा। दूर जा। एकटा दर्द के मारे अरे कराहि रहल हमें छै। यहाँ से जाने दोगे? ये लेमान, ये पकड़ू ना, ये हॉस्पिटल जाइए, पाछे से हॉस्पिटल। ये। बाप रे बाप, दूर जाओ। एने आउ। वाह छोड़ छोड़ बाप रे जय मगी जय बाप रे। आशा जी हाँ जी कहलिए हाँ कि इनका कतऽ लऽ जाय पड़तै देखियौ ना देखियौ हमने ना इसको चारों तरफ से देख लिया है छू छू करके इसका चारों तरफ से गढ़ छोड़ दिया है। इसका बच्चा जहे घड़ी ने सहे घड़ी हो जाएगा समझे कि नहीं तो इसलिए इसको ब्लॉक लगाना होगा ले चलिए ब्लॉक हाँ वही अरे तो होगा एते देखियौ ना कोना तजुर्बा लगा के हमसे देखियौ ना। अकेले नहीं हो पाएगा इतना दम है इसमें कि मुझे उठा कर पटक देगी ये से तऽ खा खा के है पारा बनल लेमान पारा बनल है उठाउ ना कनी जब अकरा 12 मा 12 गो धिया पुता पुरि गेल छलै तै तरमा किया ई केलकै वही कहिए ना कैसी इंसान है धूप इतना पड़ता अच्छा हमरा बच्चा छोड़ जो पैदा की है तो कहाँ से पैतवाल करेगी बाप रे ओ गए अरे बुढ़वा आशा जी पकड़ी ना दाई कनी पकड़ी ना कल लऽ चल ले चल ले चलो। ले चलिए हम की कहै छै तोरा अपना दिमाग काम नहि करे बेटी के एते दिन भऽ गेल 15 साल बियाह के एगो बच्चा नहि पैदा भेल आज बूढ़ बूढ़ तक बच्चा पैदा करै छै शरम नहि लागै छौ तोरा की कहै छी हमरा की कहै हमरा छी? की कहै छी बाप के कहना बुढ़ौरा के तऽ बाप के की बुढ़वा के लाज शरम नहि होइ है बाप तऽ है छै तू अहाँ बुढ़वा लग गेलियै तब ने धिया पुता भेलै नहि जैतियै तऽ नहि जैतियै यहाँ पे यही सब कर रहे सुनने के लिए मैं हूँ यहाँ नहीं, नहीं, नहीं। चलिए ना सुना सुना बाबूजी की कहलियन कहलियन बर्तन बासन सब लऽ लो सिलेंडर लऽ लो बुझलखिन ठीक छै लऽ ले बिछौना बिछौना लऽ लो तऽ चलो तऽ हॉस्पिटले ब्लॉके में धिया पुता हेतै ठीक छै चलो तो आब ओतऽ 2 दिन लगतै कि 3 दिन लगतै की लगतै नहि लगतै नाम सहारा दिया ना कनी हम कथी सहारा दिए आँय, हम अपने एक मिसिया के छियै क्या की क्या की? चोट लग जाएगा बच्चे को चोट लग जाएगा क्या कर रहे हो आप? मारि देलक हौ बाबू हँ के पटकि देलक बाप रे अरे उठिए संभालिए अपने आप को के की उठू गए चोट लागल गे मारि देलकौ गए अरे हम इसको संभाल गए चलिए टांगो तोड़ि दैते टांगो तोड़ि दैते चलिए ना चलो ले धर धर दाबा लऽ लो लेमान लेमान या लियो, लियो। या हमरा पकड़ हमरा नेमान नहि कहू आशा जी कनि अपन सहारा दऽ दिअ दे रहा है हमको ही उठा के पटक देगी ये ई हरा शंख ससुर हमर जे नहि करे जे नहि करे मारि देत हमरा ई मारि देत देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देख लेलियै आँय एक तरफ सरकार कहे छोटा परिवार सुखी परिवार आ दोसर तरफ हमार ससुर हरा शंख के देखियो आँय अरे दर्जन से बेसी पूरा रहलै चाहे कन की दर्जन पूर्वे कयल 12मा 13मा 14मा 5मा 15मा सब पूरा ली आँय बुझे तऽ एते एते बाल बच्चा जन्माबै के की जरूरी छै अरे महगाई के दुनिया एलै महगाई के दौर में अहाँ सब कते बच्चा के अहाँ सम्हारि सकै छियै आँय कते बच्चा के सम्हारि सकै छियै एगो के मेंटेन हैत दोसर के नहि हैत ताहि दुआरे अपने सबके कहै छी से एना नहि करब जेना हमर ससुर केलकै हन तेना नहि करब अहाँ सब अरे छोटा परिवार सुखी परिवार जते छोट परिवार रहत ओते सुखी से रहब आ ओते मेंटेन बढ़िआँ से हैत बुझलहुँ कि नहि बुझलहुँ जेहन गलती हमर ससुर केलक ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब चलू चलिए